सामने जे अहाँ सब देख रहल छियै ओ छै पटनाके हनुमान मंदिर। ई पटना जंक्शन पर स्थित छै और करीब करीब जते आदमी वीडियो देख रहल छी सब एहि मंदिर पर एक ने एक बेर आयले हैब, दर्शन केने हैब। तऽ सोचलहुँ किया नहि ई मंदिरके व्लॉग मैथिलीमे बनायल जाय। तऽ चलू देखै छी हनुमान मंदिरके व्लॉग मैथिलीमे। सबसँ पहिले चप्पल जमा लऽ लेलकै, नम्बर भेटल आ चप्पल जूता जे रहै छै ओहिठाम जमा कऽ दियौ आ टोकन लऽ लिअ, तकर बाद मन्दिरके अन्दर जाउ। पैर धोइके व्यवस्था देखै छियै खूब साफ सुथरा छै, तऽ पहिले पैर धो लेल जाय। आब मन्दिरके तरफ प्रवेश। जूता चप्पल पहिर कऽ नहि जाय लए कहने छै, लिखल अइ। अन्दर हैया देखै छियै माला एतऽ भेट जायत अहाँके। नवेदम बड्ड फेमस छै एहि मन्दिरके, नवेदम जे प्रसाद होइ छै बहुत बेसी प्रसिद्ध छै। एकर देखियौ काउंटर बनल छै। तऽ जहन एलियै यऽ तऽ नवेदम लऽ लेबाक चाही, तऽ ओहो लऽ लै छी। आब लऽ चलै छी अहाँ सबके मन्दिरके अन्दर। देखियौ ई रास्ता अइ, ई बिहारके सबसँ प्रसिद्ध हनुमान मन्दिर छै। मतलब हमरा बुझाइए जतेक गोटा देख रहल छी करीब करीब सब एक ने एक बेर आयल हैब। देखियौ महावीर मन्दिर कते ऊँच छै आ कते भव्य लागि रहल छै। पूरा अन्दर तक अहाँ सबके लऽ चलब, पूरा देखायब एक एकटा चीज। देखै छियै महावीर मन्दिर। आओर एतऽ सबसँ बड़का बात छै जे सब चीज एकदम तरीकासँ छै। ई नहि जे एकदम देखबै गन्दा गुन्दी, किछु नहि, एकदम बढ़िआँसँ सिस्टममे छै, से बहुत बड़का बात छै। देखियौ महाशय फोटो लऽ रहल छथि। तऽ महिलाके रास्ता अलग, पुरुषके रास्ता अलग, ताकि कोनो तरहके किछो दिक्कत नहि होइ। चलू आब पहिले अहाँ सबके हनुमान जीके दर्शन करायल जाय, तकर बाद कोनो बात। हनुमान जीके दर्शन अहाँ सबके लगसँ करा दै छी जते सम्भव छै। देखियौ दर्शन करू। एतऽ अहाँ पूजा उसरगैके देखबै कनि अलगे तरीका छै। देखियौ एगो बालक बढ़ेलखिन हेँ जे देखबै केना छै सिस्टम, किछु निकालै नहि छथिन, पूरा रिटर्न। आ देखियौ माला फेर पहिरा देथिन। बहुत बढ़िआँ सिस्टम छै। ई अहाँके दोसर मन्दिर छै, सामने महादेवके शिवलिंग छनि, ओहिके बगलमे छै। तऽ फोटो शूट सेहो करवा रहल छथि सब अन्दर जाकऽ। हालाँकि हम अन्दर नहि जायब, हम बाहरेसँ अहाँ सबके देखा दै छी। शिवलिंग छै, गणेश जीके मूर्ति छनि, पार्वती जीके मूर्ति छै, इहो ओहि मन्दिरमे स्थित छै। देखियौ ई छै अहाँके मन्दिरके जे बनावट छै से काफी सुन्दर लागि रहल अइ। लाइटिंग वगैरह घंटी हैया लागल अइ, पूरा खूब सुन्दर लाइट्स सब चीज देख सकै छियै। पंखा ई सब लागल छै पूरा, एक एकटा पर टाइल्स और ग्रेनाइट से। देखियौ दान पात्र वगैरह राखल अइ उम्हर। और एतऽ बैसैके व्यवस्था छै भक्तजन सबके। सामने जे देख रहल छी ओतौ भक्तजन सबके व्यवस्था छनि बैसैके, ओ बादमे आयब इम्हर। पहिले अहाँ सबके फर्स्ट फ्लोर यानी ऊपर लऽ चलै छी, ओतौ बहुत किछु छै देखैवला, से देखबै छी अहाँके। मन्दिरमे सोना बना है, मतलब गाम घरमे जे आबिकऽ सुति रहै छै मन्दिरमे, से एतऽ नहि सुतऽ देत। सुतबै तऽ फाइन लागत या पिटाइ लागत, दूएटा उपाय हेतै एहिठाम। ई सामने देखियौ अहाँ, पूरा सोनाके लागि रहल छै। हम तऽ नहि कहि सकै छी सोनाके लंका छै कि की छै, हमरा एक्चुअली जानकारी नहि अइ। अगर किनको बुझल हुए तऽ कमेंट बॉक्समे जरूर बतायब। देखियौ ई चढ़ावा छै, पैसा सब जे चढ़ल छै। आओर ई देखियौ सोनाके लंका हमरा बुझाइए। देखियौ हम नीचाँसँ देखबै छी, पूरा सोनेके लागि रहल छै। हम नहि एग्जैक्टली नहि कहि सकै छी, हम गलतो भऽ सकै छी, लेकिन जिनका अगर बुझल हुए किनको तऽ बतायब। एतऽ शायद रुद्राभिषेक भऽ रहल छै, ई कोनो छथिन जे करबा रहल छथि, तऽ ओ हैया भऽ रहल छै। इहो हम घुमि कऽ देखबै छी अहाँके। हमर शिवजीके मूर्ति छनि सामने। आओर घुमै छी तऽ बतबै छी। देखियौ ओहि कातसँ घुमबै। लोकसभ अपन पूजा आराधनामे व्यस्त छथि। हमरा ई नहि बुझल अइ एक्जैक्टली ओ जे दोसर मूर्ति छै साड़ी पहिरने से कोन भगवती छथिन, हमरा नहि बुझल अइ। अहाँसभ देख कऽ अगर किनको पता हुए तऽ कमेंटमे बताउ, ताकि हमहूँ बुझि सकी जे के छथिन। सामने देखने हेबै हाथ जोड़ने एकटा मूर्ति छै। देखियौ सोनाके लंके छै हमरा जे बुझाइए, लेकिन तैयो कन्फर्म नहि छी तऽ बता देब अहाँसँ। लोकसभ बैस कऽ गप दऽ रहल छथिन। इम्हर देखियौ सामने राम लक्ष्मण, ई के छथिन? सीताजी तऽ नहि छथिन। ई मूर्ति अइ सामने। एतऽ पेंटिंग सेहो बहुत सारा लागल छै। देखियौ ई अहाँके लंकामे जहन हनुमान जी गेल रहथिन, बहुत सारा पेंटिंग सब छै। इम्हर अहाँके एकटा आओर मूर्ति छै। इहो मूर्तिके बारेमे एक्जैक्टली जानकारी हम नहि दऽ पायब, आ एहिठामका पुजगरी ओते फ्री नहि छथिन जे बतेता। ई तऽ हमरा दुर्गा जी बुझा रहल छथि, तऽ ई दुर्गा जी के मूर्ति छनि। ई जे पंडित के पंडित जी हथिन, मेन पुजगरी हथिन, हुनका हमरा बुझाइया ई कुर्सी छनि, उनके बैसे के व्यवस्था छै। एतऽ लोक सब अपन बैस कऽ गपशप करै छथि, कियाकि मंदिर एते शान्ति तऽ कतहु नहि छै। मंदिर के पाछू लऽ चलै छी। ई एकटा गाछ छै, एहि पर जे माला छै, देखियौ कते माला छै, महुआ के गाछ छै। और ई अहाँके सामने हवन कुंड देखियौ। एखन तऽ नहि भऽ रहल छै किछो, लेकिन एकरो देखा दै छी अहाँ सबके लगसँ। ई हवन कुंड भऽ गेल। ई दीप जरबैके व्यवस्था छै एतऽ, दियावला। एतऽ अपन छोड़ा सब फोटो लैया। देखियौ मंदिर कते विशाल काय लागि रहल छै। ई स्टेशन पटना जंक्शन के सामने छै। देखियौ पटना जंक्शन देखा गेल अहाँके, पूरा गाड़ी भरल अइ, पार्किंग भेल छै, एहिके सामने छै। एक फ्लोर आओर छै, ऊपर लऽ चलै छी। ये ई फ्लोर पर शायद मंदिर ई सब नहि छै, किछु खुला छै एखन। एतऽ आबि कऽ अपन लोक सब नहि होइया जे एतऽ गेलहुँ तऽ फोटो लेलहुँ, वएह करैया एहिठाम फोटो लैया। हैया देखियौ अहाँके तरह तरहके लोक सब भेट जेता। देखियौ पूरा खाली छै, तऽ धियापुता सब खूब खेलाइतो रहै छै। छोटका सब वएह देखियौ खेला रहल है, देखै छियै ओ सब फ्री भऽ कऽ खेलाइया। तऽ बहुत सारा चीज सब लिखल छै, ओते हम पढ़ब नहि, बुझलियै। अहाँ सबके देखबै छी मन्दिरेके प्रांगण। कनि कनि पानि झिसियाइ छै तऽ ओहो भेल छै। देखबै छी, देखियौ पटनामे केहन भीड़ छै एखन। हैया जंक्शन आ तिरंगा झंडा सामने लहरा रहल छै। ई तऽ मतलब बहुत सुन्दर लागि रहल छै। देखियौ पार्किंग आबि रहल, भीड़ देखियौ, बाप रे बाप, देखै छियै भीड़। मंदिर के गेटो देखा देलहुँ ऊपरसँ। देखियौ भीड़ कनि लोक सबके। सिटी सेंटर होटल छै सामने। बाप, एहि पार्किंग देखियौ, स्टेशन के पार्किंग है ई पटना जंक्शन के। चलू तहन एकटा फ्लोर आओर रहि गेल छलैया, एकटा छूटि गेल छै, ओहो अहाँ सब गोटाके हम देखाय दी नीचा लऽ जाकऽ। हैया एहिठाम नहि आयल रही हम, एतऽ ई अथी छै, इहो गाछके पूजा होइ छै। तऽ देखियौ ये लोक सब एतौ आयल छथि। एतऽ सेहो अहाँके भक्तजन सबके बैसैके व्यवस्था छै। हैया देखियौ, तऽ अहाँ बैस कऽ बातचीत करू, इंतजार करू, या पूजा पाठके बारेमे जानकारी सबटा एतै अहाँके भेटत। तऽ अहाँ सबके तऽ आब मन्दिर हम पूरा घुमा देलहुँ हेँ। देखियौ, ई छै गेट एंट्री वाला। आ इम्हर किछु किछु चीज आओर एक आधटा चीज छै जे हम आबै कालमे देखने रहियै। या देखियौ, महावीर मंदिर, पूजा पाठके रसीद कटै छै। केहन अहाँके पूजा तूजा करबैके कते खर्चा आयत, सब चीज क्लियर एहिठाम देल छै। ई नहि जे बादमे अहाँ कहबै, हमरा एते कहलहुँ, एते लऽ लेलहुँ, से वाला सिस्टम नहि हेतै। एतऽ सब चीज तरीकामे कयल गेल छै, से हमरा बहुत नीक लागि रहल है। ई देखियौ, ज्योतिष मंडप छै, महावीर ज्योतिष मंडप। तऽ अहाँके हाथके कुण्डलीके सबके अध्ययन करै छथिन ई सब, मतलब कहि सकै छियै ज्योतिषी जी छथिन। हमे बैसल छथि अखन तऽ मोबाइलमे किछु किछु कऽ रहल छथि। एहिमे रत्न विक्रय केन्द्र, तऽ रत्न अगर अहाँ महादेव, सॉरी, महावीरके चढ़बऽ चाहै छियनि, हनुमान जीके, तऽ ओ अहाँके अथी मन्दिरके अन्दरेमे भेट जायत। अहाँके एक बेर आओर मन्दिरके नजारा घुमि कऽ देखा दियौ। आओर ई छै निकास, निकास मतलब भेल एग्जिट। तऽ पूरा मन्दिर अहाँ सबके घुमा देलहुँ हेँ, तऽ वीडियोके आगू शेयर कऽ दियौ कि सब लोक ई वीडियोके देख पाथिन।